चलू मुखिया जी, अहाँ बड्ड कहै छलियै तोहर घर नहि चुए है, नहि चुए है। आइ चलियौ अपना आँखि से देख लियौ। रे चुना लाल रे, वर्षा में तू कहाँ घिचने जा रहल हन हैं? हाँ। रात का हम रात अच्छा। में नहीं कतौ जाइ छी, लेकिन जब तू- इलेक्शन के टाइम छलै, याद करियौ, हाँ। जब इलेक्शन के टाइम छलै तऽ अहाँ साथ हम कते राति राति के घूमै छलियै। ओ। हाँ? आइ अहाँके राति बुझाइ है। देखियौ तऽ देखियौ, एन्ने पहिले देख लियौ। आइ एन्ने पहिले देखियौ, अहाँ केहन बाथरूम बना देलियै। हाँ हाँ। ताहिमे हौज देलियै छोटकी। हाँ? ओ। 4 फीट के हौज आ तुरंत भरि गेलै। आ देखियौ केना लिख है, देखियौ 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 देखियौ, ई दोसर अंगना दल जाइ है कन पानि, दोसर अंगना में। दोसर अंगना में? हाँ, देखियौ ई केना लिख बनल है, देखै छियै? अच्छा, हम यहाँ कहबै छी। हाँ। यहाँ देखाबै दुआरे हमरा बजेला। अहाँ देखियौ ने। अयो, रुक रुक, चेक कऽ के देखबै शौचालय के पानी सही में है कि नहीं। देख लियौ, चेक कऽ लिअ पहिले। सरकार एहि दुआरे महकै है ओहन हाँ। कि भैंसियो गोतै है तऽ उएह गटर में गिरे है ना। रे शर्मा, सरकार तोरा जे शौचालय देलकौ हो गए या मुते ला, तऽ तू न हगबी मुतबी कि माल भैंसियो में हगते मुतते रे? बता। से तऽ सहिए कहलियै। सहिए कहलियै। और देखियौ, और देखियौ। आगाँ नहि, बता। नहि, अहाँ ओना नहि पतियेबै। हाँ। देखियौ। आगाँ बता। देखलो ना गिर पड़ब हम। तोरा कहलियौ जे हम राति कऽ नहि जायब। एने आउ, एने आउ। आ देखियौ। हाँ। ई जे देखै छै नाला, ई नाला। हाँ, हाँ, हाँ। देखियौ घर चुए है, देखियौ। आ देखियौ। घर चुए है। ऊपर से देखियौ, ऊपर से। रुक, रुक, रुक। आ रे बा। देखै छियै ना? देखियौ। अरे। कन्ना रहियै, आब अहें कहियौ। ई तऽ पूरा गड़गड़ा रहलौ हन। आब अहें कहू, अहाँके कहै छलहुँ इंदिरा आवास मुखिया जी हमरा दिया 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 दिया, 2 साल से हम कहै छलहुँ। हाँ। और की है बता जल्दी। और देखबै छी ना। हाँ। देखियौ। आ। अरे बा, ई केकर घर है ने? इएह घर है ना, हम दुनू प्राणी इएह घर में सुतै छियै। एहि घर में? हाँ यौ। आय, तऽ ई घर छोड़ि कऽ तू कोन दोसरा घर देखा देलही रे? आय? इहो घर चुए है, चलू देखाबै छी अहाँके। इहो घर चुए है? हाँ। अच्छा, देखा तऽ कतऽ चुए रुकू, है? रुकू, रुकू। आय। चौरी पट्टी वाली, चौरी पट्टी वाली। की कहै छियै? ये कनि अलग भऽ जाता, मुखिया जी आबै छै। अच्छा ठीक छै। हाँ, घर देखबै लए आबै छियै। आउ मुखिया जी, आउ। हाँ। देखियौ। देखाउ। आउ। हे, ई देखियौ, ई देखियौ। ओ। देखियौ, स्पॉट पर पकड़ियौ। देखियौ, देखियौ, चार पहिले देखियौ। रुक, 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 गौर से देखे दे। आइ रे बा। देखियौ। अरे बा, अरे। की? अरे कनिया जे है, एते पर गोतै हौ का? आइ? नहीं यौ, पानि चुए है, देखियौ चार अहाँ स्पॉट पर पकड़ियौ, देखै छियै? ओ, पानि देखै छियै चुए कि नहि? हौ। अहाँ बड्ड कहै छलियै रो तोहर घर किया चुतौ, किया चुतौ, हैं? रुकू, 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 गौर से देखे दे। अरे बा, ठीके बात है, लोल पर गिर पड़ल पानी रे। तब अहाँ तऽ विश्वासे ने हमर बात के करैत रहै छियै। अरे सब तोरा क्लियर। एने देखियौ, एने देखियौ पहिले। हाँ, हाँ, हाँ। देखियौ, वो चौकी पर कते चुए है। हाँ, हाँ, रे बा। देखियौ, जतऽ सुतै छियै ततै पर, ततै पर हम दुनू प्राणी सुतल रहै छियै। बेचारी के मुँहे पर टपर टपर पानि चुएत रहै। पानी गिरै हो कि कोई पेशाब करै हो रे? यो पानि गिरे है, पानि। पानी गिरे है। हाँ। ठीक है, झाँप, झाँप। बरसात में तो मुखिया जी की कहू, सुते पर प्रॉब्लम भ जाए। ठीक है, कहै छा। बड़ कठिन हो जाए। यौ सुनू ने। की भेल? तऽ दिन में ने आनतियै रहे मुखिया जी के देखबै के लेल, अखन कला हुनका बोला के लेलियै राति कऽ? पता छै, अखन देखेबै, अखन एखन शांति दिमाग के। कनिया की बुझलियै? कहै हौ? कनिया एहि दुआरे की अखन कहै हम हौ? बता- हाँ। कनिया कुछ कहि रहल हौ हन? कहै है कनिया, मुखिया जी के कनि बढ़िया से देखा दियौ। बुझबै की अपने है मुखिया जी, बुझलहुँ की नहीं? अरे यहाँ सन सन लोग के ना हम सब जे है कोनो चीज के दिक्कत नहीं करै छियै। आ पता है ना एहि बेर हम कते वोट से अहाँके जितेलू। गहूम 5 किलो मिलै है कि नहीं कोटा में? मुखिया जी हम छियै हैया, हमरा से पूछू जे पूछे के है। दुइये प्राणी छियै, धिया पुता नहीं है। अखन केना हेतै? अखन तऽ 2 महीना भेबे कयल हमरा विवाह के। 2 महीना? हाँ। हे, लेकिन तू बहुत बड़ा बेईमानी केला। की भेल से यौ? ऐ, बराती में लऽ चलते न रे, ऐ? आ केहन कनिया केला केहन नहीं केला, मुँहो नहीं देखेला। तब ने आशीर्वाद दितियै जे बेचारी दंदना कर जाए जीवतै। अहाँके मुँह देखे के कोनो जरूरी नहीं, मुँह पहिले अहाँ घर देखू हमर। घर तऽ देख आ रहल इंदिरा छियै। आवास हमरा पहिले दियौ, एहि बेर हम छोड़ब नहीं अहाँके। देख तोहर मुँह देख कऽ आ कनिया के मुँह देख कऽ हम बुझी के ई बात के एकदम फाइनल कऽ देलियौ। फाइनल है ना? हाँ, पेपर आइए जे है टेबुल पर भेज देबै। हाँ, तो आइ हमरा पूरा फाइनल चाही। हाँ, ठीके है। अहाँके पता है एहि बेर हम कते वोट से अहाँके जितेने छी? 216 वोट हम असगर केने छी। देख लेलियै ना सबटा? हैं? सबटा देखलियै केना चुओ है कन? सबटा देख लेलियै, लेकिन बजत बजत बुझाया कि जेना ठोठ सुखा गेल। हाँ। बुझले तहिना बुझा रहल हन। जो जाओ चौक पर से एकटा ठंडा वाला बोतल लऽ ली है, बुझली? ओकरा पीबै आ तकर बाद मिजाज के फ्रेश कऽ कऽ तब ने बात क्लियर करबै। आयो मुखिया जी, बारिश बरस रहल है आ तकर बाद भी अहाँके ठंडा चाही? बात किया नहीं बुझै छी? मुखिया जे सबके दुआरी पर नहीं जाइ है, हैं? आ तोहर कागज के आगा बढ़ावे के हम बात कर रहलियै हन तऽ तू घिचिर पिचिर करै छ रे। चलू मुखिया जी चलू, बाहर में बैसू, आँय? हम आनि दै छी। तऽ बाहर में किया बैसबै छ? अंदरे बैसा ले ना। ना ना ना, चल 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 निकलू। ओ बाहरे बैसे पड़तै। यै। हाँ। और की बढ़िया से सटा ले, बुझ गेलियै? हम आबै छी। सुनू ने। की? जल्दी आबि जा, हमरा डर। जल्दी आबै छियै चौक पर से। फरकी लेकिन सटा ले, करकरा के बान्हब। चलू आउ। शर्मा रे, घर से बाहर तू हमरा किया निकालि देलही? ऐ कहाँ बैठियौ हम? यौ सरकार, आब तऽ बैसू अहाँ। अतऽ बैठियै? हाँ। रे केहन बात करै छ रे? ई फूई फड़ै है, फोन गड़गड़ा रहलै हन, हम एतऽ केना बैसबौ? अच्छा, अहाँ इंदिरा आवास देने रहितियै तऽ अहाँके हम महल में बैसेतू, बुझलियै? हाँ। नहीं देने छियै तें अहाँ एतऽ बैसियौ पानि में आ भीजियौ आ तकर बाद सोचियौ से ओ। केहन गरीब के जिंदगी कटि रहल छै। अच्छा बैसू अहाँ, हम आबि रहल छी। आ ठीक है, जो ए हमरे नाव कही है। ठीक छै, मुखिया ठीक जी छै। के ठंडा है, बुझला? ठीक आहे बाप, देखियौ जुग जमाना। आ हा हा, देखियौ एक बीत के ई जनावर हमरे जे है का जे है अथी बुझि लेलक बुढ़बा, हैं? घर से बाहर निकालि देलक, जहाँ पानी ठपर ठपर चुअै है आ केबाड़ी लगा कऽ तब चौक पर गेल हन, हैं? ओकरा बुझेलै कि जे कहीं हमरा बाउके संगे सिटिर पिटिर नहि करै मुखिया जी, लेकिन हमहूँ जे है एक नंबर के छाँटल मुखिया छी, हैं? ओहिना नहि मुखिया में जीत गेलियै, हैं? रे हम तऽ ओहन मुखिया छियै कि रातो रात जे बान्ह कटवा के आ गाँव में पानी ढुकवा देलियै आ फेर बाद में उपछे के टेंडर लऽ लेलियै। आ पब्लिक कहलकै कि जे मुखिया जी गरीब आदमी के लेल काज करवा रहल हन। अखनी ओकरा हम मजा चखबै छियै चूना लाल के कि मुखिया कते खट रहा है। कनिया, कनिया। की कहै छथिन मुखिया जी? कहलहुँ कि जे बाहर में पानी गिर रहले हन टपर टपर, हम भीज रहली हन, हमरा अंदर कनी बोला लू ना। नहीं, ओ अपने आबै छथिन तऽ अयथिन अंदर। देखियौ, अरे तब तक तऽ हम भीज जेबै। बुझू ने, हम ही चौकी पर बैठब, अहाँ नीचा में बैस जायब। नहीं मुखिया जी, ओनी बैठथिन, आबिते हथिन ओ। देखियौ केहन बात करै छियै। आइये हम कोनो आदमी नहीं छी, हैं? खोलू ना, खोलू ना। ठीक छै, एते जिद करै छथिन तऽ आथिन। हाँ खोलू। खोललक का? हाँ। दुमका में झुमका हरौलन काशी में कनवाली। अरे हम पुछलियन के चोरौलक अहाँ के होठक लाली। हुनकर नथिया बरामद भेलै कनिया रंगीला जिला भोजपुर में। बुझियौ कतेक दूर ओ झुमका चोरा कऽ भागि गेलै, लेकिन यहाँ शख्स मुखिया है जे ओकरा बरामद कऽ कऽ आ ओहि बेचारीके झुमका दिवा देलियै। बुझलहुँ कि नहि? तेँ दुआरे अपनेके जे कोनो कष्ट है तऽ हमरा धड़क दही कहू। बुझलहुँ कि नहि? सब चीज क्लियर कऽ देबै। बुझलहुँ? दिक्कत नहि करू, बेहिचक खोलि कऽ कहू अहाँके की दिक्कत है। हमरा कुछो नहि दिक्कत या, हुनके से बात कऽ लेबै। देखियौ, के अपन आदमी छी, किया शर्मा रहली हन? ले ले ले, 500 रुपया देखियौ, हरियर नोट राखू। हम नहि लेबै, हमरा दुल्हा के दऽ देथिन। अरे यहाँ के चोली सियाबे खातिर देलहुँ हन ना। हैया लो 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 ना। नहीं। आ से जे पूछतै, बुझलहुँ, तऽ कहबै जे ई जुअनका पिलसिम देलखुन हन मुखिया जी। मुखिया जी, जुअनका पिलसिम कथी भेलै? इहो नहि बुझै छियै? ना। हैं? अरे एकटा होइ है बुढ़वा पिलसुम, बुझलियै, आ ई दोसरका भेलै जुअनका पिलसुम जे मुखिया जी हाथो हाथ दऽ दै है। ई लो, ई लो, रख। अपने आदमी बुझियौ, शर्मा किया छी? कनिया, बैसू ना, पलंग पर बैसू ना। ई की बाजि रहल छी? ई बैठथिन, हम खड़ा छी। बैसू ना, शर्मा किया रहलियै हन? हैं? एको रत्ती बुझै छथिन जे घरमे बेटी पुतोह रहतै, आ तब मुखिया जी भऽ कऽ घरमे आबि गेलखिन आ कहै छथिन साथे बैठै ले। देखियौ, अपन आदमी कोन काज के। लू लू, 500 राखो, राखो, फेर 500 राखो। बुझ कहे के चाही ना जे 500 और हमरा दो। हैं? कहे के त सब के हुआ अपन दुखवा न बाटे वाला के हूँ। बैठू बैठू बैठू। कहे के त सब के हुआ अपन दुखवा न बाटे वाला के हूँ। देखो, हमर पंचायत के जहाँ तक पड़े है क्षेत्र, ओतऽ कहूँ दुख पड़े है ने तऽ यहाँ मुखिया के खोजै है, बुझलहुँ? आ ओहि दुख के तुरंत जे है पहल कदमी लऽ कऽ जे हल करै छै, बुझली? तऽ जे अपने के दिक्कत है से हमरा अपने खोलि कऽ कहू, बुझलहुँ? मुखिया जी, हम नहि जानै छलियनि हिनका जे एते दयालु छथिन। कनिया, कनिया। बोलथिन। तुमसे मिलकर ना जाने क्यों, तुमसे मिलकर ना जाने क्यों और भी कुछ याद आता है, याद आता है। की याद आबै छनि हिनका? वह वह उड़नी बाऊ, एक बेर दुर्गा मेला में गेल रहिए दुनू प्राणी घूमे, बुझलहुँ? आ से निदर्दी बेदर्दी हमर हाथ के छोड़ि कऽ आ कोनो दोसरा मर्दबा के हाथ धऽ लेलकै, बुझलियै? आ जहिया से गेलै तहिया से एको बेर घुमि कऽ नहि देखलकै जे हमर मर्दाबा कोन हालत में है, कोन हालत में नहि, बुझलहुँ? तहिया से न थापर आ न हीठ, घरे घरे छुछुआयल घुरै छी, लेकिन लेकिन ओहन जगह नहि हमरा मिलै है जहाँ पर बैस कऽ आ निचैन से सिग्नेचर करतियै, बुझलहुँ? ठीक छै मुखिया जी, सब बात हिनका सुनि लेलियै। लेकिन अहाँके भाव आ प्रेम देख कऽ बुझा रहलन कि जगह आब हमरा फिक्स एतै भऽ जायत, बुझलहुँ? ई की बाजि रहल छथिन मुखिया जी? सहिए बात कहै छी। अहाँके तऽ जे है शुरुएमे जे घोघ देखलियै, बुझली, तऽ अहाँके नाक पर जे नथिया है ने, वएह हमरा कत्ल कऽ रहल है। कहलियनि कि तखन से तऽ हिनकर सबटा बात हम सुनि लेलियनि। हाँ। लेकिन कनी हमरो बात सुनथिन। कहू की बात है? कहलियनि कि आब बाहर चलि जाथिन। मुखिया जी कोन काम दऽ देलक? 3 गाँव बौआ चुकलू आ मिलै नहि छल। एक गोराके दोकानवलाके कहलहुँ घरोमे है तऽ दऽ दियौ, हम काल्हि खुना आबै छी तऽ पैसा देब। तब एगो मिलल स्प्राइट नहि आरो तोरीके। मुखिया जीके तऽ हम एतऽ बैसा देने छलियै, कतऽ चलि गेलै मुखिया जी? रुक, हम घरमे देखै छी पहिने। चौरी पट्टी वाली, चौरी पट्टी वाली, की हो नहीं है आवाज हो नहीं सुने। चौरी पट्टी वाली, चौरी पट्टी वाली, देखिए घर खोल के। हैं? घरों में नहीं है कौन। चौरी पट्टी वाली, चौरी पट्टी वाली, चोरियो पट्टी वाली ने घर में है अने मुखिया जी है। ई की भेलै? चोरी पट्टी वाली, चोरी पट्टी वाली, कतौ नहीं है। जे बात के शक छल आखिर उएह बात भेलै। मुखिया जी के कहने चलिए इंदिरा आवास दैला, उ तऽ हमरा बहुए के लऽ कऽ चलि गेल आ हमरा निराश कऽ देलक। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।